कहबै थाहे ने भेटै छै अंगनामे कहै छै हमर बातके काने बात नहि कोइ दै छै ससुरारि छियै झगड़ो कए लेबै ओहो नहि बढ़िआँ होइ छै मम्मी हँ कहै छियै तऽ बातके ध्यान केना दै छियै हमरा की ओतऽ भेल? जाय पड़तै ने कतऽ यहीठना रहबै हमहूँ ताहिसँ हँ, भए आइ जेतै। एतै रहै पड़तै जाइ छियै मासु तासु लाबै लए कते मासु खेबै उएह कहैत कहैत 8 दिना भए गेलै हँ हमरा तऽ की हेतै एक दिन आओर रहि जाउ की भेलै तऽ काल्हि विदाइ कऽ देब क्या काल्हि भेलै कोनो यहाँके अपनो मनमे नहि विचार करै छियै घरमे छै कोनो जवाब दिअ पड़तै घरके बड़का पुतोह अहाँ छियै तऽ ओनाहिते टपर टपर बजैत रहै छियै बुझलियै बड़का पुतौह छोटा बड़ की करबै जाकऽ नैहरामे सोच नहि सोचना जाकऽ कथी करबै ससुरामे कथी करै छै कथी करबै खाना बना कऽ साउस ससुरके तऽ खाइ लए देबै दियर या छोट तकरा तऽ जरूरी नहि खिएबै। छै अहाँके जरूरी या अहाँ चलि जाउ हम नहि जेबै देखै छियै मम्मी केना केना बजै छै ठीके कहियो 2-4 दिन रहा दियौ तकर बाद चलि जेबै तऽ ओना ठीके करबै कहल तब ई कहलकै हेतै। ठीके कहलकै तऽ कहलकै ने हमरो के से कहि के देबला खाय लए हँ कुछो हैं? कही तऽ ई बेटो छै अखनी छोट छोट तऽ बेटो के बियाह शादी करने छियै से हमरा भनसा पका के देतै जमान तऽ खाय नहि लए? छै करि दे तुरन्ते हैं? बेटी के राखने छियै बियाह शादी करलियै बेटी के राखने भेलै दू छियै दिना बच्चा चारि दिना रहलै विवाह हँ, तऽ शादी रहए के दियौ लिए ने 2-4 दिन तब अपन लए के चलि जायब हमरो घर पर काम छलै तब ने बुझलियै गार्जियन विवाह काम छै केलकै ककरा नहि काम छै सबके काम छै हमरा काम नहि छै आ ई बिन कामे के छै चल जाउ ने अहाँ अहाँ करि देब आ काल्हि खुमा कहलियै भाइजियो के तऽ ओहो वएह बात बजै छै तऽ सब एके कहियो बात मेजबान कहतै। रहन अखनी 2 दिना रहन कथी कथी हड़बड़ छी हमरा डायरेक्ट नहि होइ छै ओना मुँह जे झाड़ि कऽ एकर बात छोड़ बुझली हँ ढील एहिना दिमाग की की दैया खाइ लए दिमाग नहि खराब कर की खे तऽ कते टोआ ढील पड़ि गेल छौ नहि दै छै खाना बस नीक से छियै ने सुख से छै ओतऽ जेबो तऽ तोर भाय ओने उ करतो ओने उ करतो तऽ हम जाकऽ ओतऽ कथी करे जाकऽ नटुआ बनियै तोरा हम नहि सकै छियै बुझली दिमाग नहि खराब कर देखै छै मम्मी केना बजै छै भाय नहि बजतै बुढ़बा बुढ़िया नहि बजतै तऽ एना एना छरपटाइत रहतै एहिना ससुरा बसतै बसतै कि बसतै नहि कहूँ ससुरा नहि बसतै तऽ सब दिन अपने लग राखबै अपने लग राखै ला बियाह केलियै आ बजबै कुछो तऽ कहतै धी जमा भए कऽ जोरसँ बजै छै बजबै हमरा नहि कथी ला बजल जोर जाइ छै से हैं हमर बात के कोई वैल्यू सन नहि दै छै टेढ़ हम छै जाइ भेलू की बाबू कतऽ गेल छै बाबू बाजार दिस ना गेल आबै है दुआर पर या दुआर पर कहाँ दै छै बाबू यौ बाबू के ओकर देखी ओकर बोली नहि सुन बुझली ओ ओनाहिते टपर टपर बजैत रहै छै बुझली ले केस बान्हि दे बैठ के चुपचाप खाली तोरा हरदम केसे बननाइ छौ कतऽ जेबी से आब केसो नहि बान्हे केसो बान्हे कथी कतऽ जेबे करबै घुमै ला भनसा भए गेलो एक तऽ एक साल पर तऽ नैहरा आबै छियै हम तऽ भनसा करली करलियै भोरे बुझली एक साल पर एकटा आबै छियै ऊपर से जे हमर मर्दवा जे छै मतलब तोर दमाद जी टाइ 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 करिते रहै छै करे दे ने टाइ टाइ करके ओ की करतै रहियो नहि दै छै नीचे नीचे नीक से जरा दुखाइ छै नहि छियै अपना घर में क्या कर देते वएह तऽ दुखाइ छै रस्सी से बहिन सब छै माय आर छै करतै अपन अच्छा दुखाइ छै नीक से कर दे ने रस्सी बहुते दुखाइ छै हँ ले बुझलो हँ ले अथी गुइ दे आ लब्बर लगा दे बुझली ओकर बात नहि सुने ओनाहिते बजैत छै टपर टपर मुनसा छै मुनसा के झड़ छै थाने लगै छै की करे तऽ नसीब में लिखल रहो वएह मुनसा ओ बात नहि छै बुझली माय देखी ओकरो कनो सोचे के चाही ना कि एक साल पर गेले नहीं रहा कनो में छोड़ दे छियै ढीले ढीले बुझ बुझली छोड़ ओकर दे। गप नहीं सुनिह अपना बाप जे कहे तो दिमाग खराब करि के रखि देने छै बुझबो नहि करै छै हँ चाय छै रहि दै छियै तऽ सेहो नहि कथी कहै छौ से विदा मांगे छै के विदा मांगे छै मेजमान आयल छै तऽ वएह कहै विदा 2-4 मांगे दिन छै एक साल पर आबै छै हँ। आ चारि चारि दिन मेजबानी नहि रह सकै छै ओकरा तऽ ओहिना नहि। दुनिया के काम रहै छै एहने दे रहै छोड़ी कऽ कते मोटायल छै बुढ़िया के मारि देलकै बच्चा के हालत बिगाड़ि देलकै मारिते मारिते 2 बीघा खेत करै छै बाड़ी झाड़ी माल झाल पेरवा पोड़की सब पोसै छै एते आ एसगरे मोटायल छै। खटबैत खटबैत जे छै से जान मारै छै लोक अकरियो कतौ कहै नहि छलै जाइ छै जाइके छै के हम नहि जेबै भैया तू टेंशन नहि ले भैया हम नहि जेबै ओनाहिते बजै छै नहीं ठीक सुनिए छै ओकरा ओकरा हमरा कहलकै तऽ हम कहलियै रह न तोरा विदाई भए जेतै ने हँ। आ उ जाय लए कथी ओना हड़बड़ बीतै छै नहि कहै छै बोलू करि करि दिए खाय ला नहि उ करि के से दै चाही वला ओकर माय छै ने घरमे छै भैंस बनल छै सब चीज छै के ने छै माय छै बहिन छै सब छै ओकरा खा कऽ मोटा गेल छै आ ओतऽ हमरा बुढ़िया। देखी ने या की करने छै खटै छै कथी लए ओते की करिए मजबूरी में करैए पड़तै। तू यहाँ से ताकि के कर देल तब कथी करिए? देखी कहली तऽ जमीन छै 2 बीघा, तऽ पोखरि वएह लोभ झाँकरि छै। छै, बाँस छै, सब कुछो छै, दुख नहि हेतै। हम की जाने हेतै खटऽ पड़तै। जाके देखियौ ने एक बेर की की करैत रहै छियै। ओहि हम तऽ कहै छियौ नहि जेबै, नहि। भैया। हँ। हेलो। जाइ छी, कतऽ जाइ छी? बाजार जाइ छी। की भेलै? काल्हि कहना रहियै ने अजुका दाइ बिदागरी खा देबै मेजबान, तऽ क्या ने दियौ। बिदागरी वाला बात देख, धिया पुता छै, ओहो ओहिना मन औगता जाइ छै। एक एक साल रहै छै, मन औगता जाइ छै कि कनि दिन नैहरामे नहि रहि सकै छै। एतऽ कथी छै? आ ओहि बखतमे कहलियै जे कहलकै जेबै भेंट घाट कए लेबै माय आरके, बाबू आरके, भाईजी आरके, चलि तऽ जेबै। कहने छलियै बुझली। आबै छै एहिठिना तऽ एना कहू दस करवा आदमी आब छियै सुनऽ ने। ने, हम एकटा बस बात बाबू। कहै छियै, सुनऽ, एहिठाम जे छै से कोन काम करै छै? 10 दिन जिराय खातिर लोग ने नैहरा आबै छै। हमर बाप माय जे छै से बिना एकरा केलहा से ओना ककरो पसन्दे ने पड़ै छै। आते दिन ककरा कला खाइत रहै? भाय छै, बाप छै, अगर पसन्द नहि पड़ै छै ककरो। ओहिठाम जे छै से ताबे जे ई नहि भेल रहै बियाह, तऽ ताबे के खाइत? ताबत जेना तेना खाइ छलै, ओकरा कहलकै आब जो कनिया के लागऽ। तऽ ठीक छै तऽ क्या तोहर दिना धन भेल? सुनू ने, अहाँके छोटका भाई ने ओकरा जब कहब बियाह कर देला बुझलियै। हम एहने छलियै रहू तऽ लटल पटल। तोहर धन छियै, तोरा राख सकबै? हमरा बेटी बहिन के कोई राख सकलकै या? क्या ने दियौ तऽ के दए कहना रहियै ने। आब कहै छै नहि जेबै, जिरेबै भैया, 2-4 दिन रहबै और तब जेबै। तऽ आब की कहबै, ठठिया के पठेबै? जकरे कहै छै इहो बुढ़वा के कहलियै बाबू कोना गेल छै नहि गेल छै ध्यान बाबू यौ। ओनाहिते बज, एकर गप नहि सुनियौ। कतऽ चलि जाइ छी? कतऽ जाइ छी रे? बाजार जाइ छी। बाजार हम की छै? काम छै तब जाइ छै कि ओहिना सब जाइ दिना छी? तोरा सैनो के काम रहै छौ बाजार शनि के रवि के नहि रहै छै काम, शनि के रहै छै ने। एना के चलि देलक कखनो, जखनी मन तखनी। गे खेलही पिलही? हाँ बाबू खेलिए, तू खेली? हम खेलियै तखनिये की। कतऽ गेल छली? कहलियौ कतऽ एल छै। उ जे छै ने हँ। तोर दमाद हँ। खाली चल चल चल, खाली ससुराले चल। हे भगवान। हाय तू आब ने बाबू एहने दिया छले हमर। हाय हमे ई पूछै छियौ जे कम से कम एलै 10 दिन 1 महीना रहतै तब ने जेतै। नहि, चल की चल, चल की चल। हमरा बेटी खातिर। यहाँ जाउ, यहाँ जाउ ने, हम कहै छी। नहि जेबै, हम एते रहबै। बाबू कहलियै ने औझका जा भैयो कहने रहियै, अहूँ कहने रहियै तऽ बिदागरी कए देबै, हमरा कथी लऽ ललो पतो हमे जेबै। ई पूछै छियै आइ कोन दिन छी? सही तोरा सैने रहिबे के भेटै छ सब गप दिन। करैत रह। जा नहि, चल पड़ै अपना छै आर, हमरा गप कर बेटी। अपना आर, चल गप करे दे। जे मन होइ छै जखनिये तखनिये नीक खानदान ताकि कऽ केलियै, कहलियै असगरुआ छै, नार पकड़ि एहि घड़ी के देखह तऽ चेहरा केहन लगै छै। एते कहूँ खटलकै है? नहि तऽ हमर कहि के हिसाब काम अपने ने करै छै, अनकर काम करे लए नहि ने जाइ छै। एना सब गोड़ा बजबै तऽ की करियै? खेत पथार बेच लेबै? की करतै, ठीका लेने छै। हे, जाने नहि रहतै तऽ जहाँ ने कतऽ से हैं? अखनी कथी ला देतै? अखनी नहि देतै हमर बेटी। हमर बेटी के आधा देह दम नहि छै, दम में नहि छै, देह में नहि जेतै हमर बेटी अखनी। बाप रो बाप, जखनी कहलक तऽ कतबो खर्चा करबै तऽ विदा होय वाला नहि छै अखनी। काम छै ने हमरो घर पर। हमरा काम नहि छै। काम ककरा नहि छै आइ तऽ? लेकिन काम तऽ सब दिन छै। आदमी मरि जेतै 4 दिन खाइ छै, दबाइ दारू लगतै, आबै छै। जा ने, तोहर की लागल छियै? हम कुछो राज काज पकड़ि कऽ तऽ काज करे वाला आदमी हमर एहिठिना रहतै तऽ ओतऽ के करतै? तोहर के काजे सुझै छ, जान नहि सुझै छ। मनुष्य हगी कथी छ जानब? एना टपर टपर कहूँ धी जमा बजऽ लगल है। वएह तऽ बजै छै तबो गेलियै, नहि बजै छै तैयो गेलियै। कए दिना भेलै? 1 हफ्ता भेल जाइ छै हमरा। एलै है आब 2-4 दिन, 10 दिन, 6 महीना, 1 महीना रहतै तब ने। आब जा कहलक तोहर माय बाप की तू तुरंत तैयार भए जाइ ई छै। जमा छै कि पैजामा छै? दस तऽ दिन एहन लागै छै रहऽ तऽ कहूँ ने। लोक बजतै? तहूँ रह, तहूँ खा कहू तऽ बाबू पिय। अपने की बजलियै? नहि, से तऽ हम कहाँ कहै कथी छियै। बोललू? नीके गप बजल बुझलियै। ए, हमरो पूरा बुढ़वा रखियै, अपन हमरो। खराब छै, लाठी बीचमे बैठल छै, टपर तऽ टपर देखबे नहि करबी, दालि ले थप्पड़ धऽ बाबू देबौ। ई बहुते बजै छै, नहि देखै छी तू एकरा? बजै ने दही तऽ हमे दुनू बजै ने बाप दही। पुतोह बधियाइ छियै। पहिने मुनसा करे खोदि के करि के। कहने रहौ अहाँके बाबूके लए जाकऽ बुढ़वा कहि देलकै अपना से मुँह फोड़ि कऽ, बौआ रे लए जाउ कनिया के दवाइ कराबियै, कथी छै समस्या की छै। तऽ करा ली दवाइ, तऽ दवाइ करा ली। नहि ओहिसँ करा ली पहिले ने चलि एलियै एतऽ तऽ ओहिसँ दवाइ पहिले केना चलि कऽ एलियै, ओ। दवाइ केना तऽ कऽ एतऽ नहि करि सकै छियै तऽ। नहि तऽ तोरा तोरा एतना तऽ 1 हफ्ता भेलै, कहाँ कए दैया दवाइ बाप आ माय? हमरो बाप के नहि देखै छी समय राखै केहन से। छलै ए समय? बाप केहन माय एलियै तऽ कहाँ ठंडा कए दैया बाप मौसममे कतऽ लए तऽ जेबै? नैहरा में का करि देलकू? खाली कहलको रह रह, आइ काल्हि करिते करिते का करि देलकू? कहाँ ने आँय? तोहर माय भिनसरे कहै छै गोबर उठा, ए आइ काल्हि उठतै लोग एते सबेर तऽ बढ़तै बाबू ने। तारा बोखार से पूरा तपन लेबो कते कनिया करे गेलिए कनि ई कर दे ऊ कर दे कहते कहते रहतो अहाँ नहि सब जाने नहि काम छै अखनी खाली कहतो मतलब लेकिन करे नहीं छै एकर माय आ बाप आ करबी की आब हमहूँ छियै ने इतना बर्दा हमहूँ छियै ने तू बर्दा 10 दिन और रह ने खा पी तो नहीं एकरा नहि राख एकरा जाय दे एकरा बेसी तपन लगै छै जो ने दुनू प्राणी एहिठिना रहबै ओहिठिना घर अंगना के देखते के सुनते आ तो भए गेल 2-4 दिन तऽ तहूँ निकल ने जा ने ताबे 4 दिन हाँ। काम जा कऽ फेर आ फेर अइहऽ। अरे केना के जेबै कहलकै लए कऽ आबिया बिदागरी कए कऽ आबिया आ उ कह जे नहि यार नहि विदागरी करतो तू घर नहि जेबह नहीं केना जेतै के जायल जेतै तऽ वही टा रह छोड़ दे हाँ रवि छोड़ि दियौ नहि जेतै एतै रहतै एतै करतै, रहबै तऽ एतै रहू खेतै। इसलिए अहाँके हमर माय अपने भगवैया एना हम तब बजऽ लगै छै तऽ कहै छै जमा भए कऽ बजऽ लगै छै यहाँ आरके तऽ साफे ने यहाँ कुछो बुझै छी बुझै छियै बुझलियै अहाँ बुझै ए, छियै तोरा की कहब आँय? तोहर समांग छियै जाय लए तैयार नहि होइ छह तऽ हमरा की कहै छह तोहर से कह मारि देतै बाप माय हाँ हमरा भारी लगै छै यहाँ विचार करबै ने हमरो राज काज छै ने बहुते विचार कर लियै बहुते राज काज छै बुझलियै तने हालत नहि देखै छियै आगाँ तऽ की होइत रहै छै से की होइ छै? आँय? मारि होइ छै। कनियो माया नहि लगैया अहीं ने घर वाला छी घर वाला छियै यहाँ से हम तऽ कोनो घर वाला छी तऽ घर वाला जगह रहू ने तऽ कथी काम करै मन के बात बुझै छियै एकोटा यहाँ के आँय? गाय माल जोकर राख डंगबै छी ओहिठिना तऽ नहि देखबै नहि छी लेकिन हम अहीं नहि छलियै अहीं विचार करू अहीं नहि छलियै देखू तऽ कते मोटा पानि बदली भेलै तऽ नहि पचलै पानि आब धीरे धीरे पचै वाला भेलै तोरा हम की कहै छियै 10 दिन छोड़ि दह कनि देखा सुना दै छियै डॉक्टरसँ आ तब तोहर लए जइहऽ ओ तऽ एलियै तही सुनू दिना ना। कहलियै तहिया से अखनी तक नहि आ डॉक्टर समय लगा नहि दै देखै छै अपना नहि यौ, चला सकै छियै बाबू रुक ठण्डीमे। अहीं अहीं विचार करू ने अहीं विचार करू अहाँ छै तऽ टपर टपर बजै छोड़ि दे छियै जे मन छै से कर हँ तऽ जाउ ने तऽ चलि जाउ जा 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 जेबै जा कतऽ नहि जेबै तऽ नहि जेबै सब बैठू कथी लए आबै छै बोस भरला करि के तऽ देत तब खा के छोड़ चलि दे जाउ। रे, खेलहा पीलहा सब उगटऽ लगै नहि छी उठती तऽ छोड़ि दही ने दिमाग खराब करे छै बाबू के एने घर वाला तू करे तोरा छोड़ि नहि देली बुझाइ छी हे के पढ़े लियो लिखे लियो पढ़े- कम से कम संस्कार दसमा के बहुते की छै? संस्कार देखा लेली ओकर बाप माय के बुझलियै लेकिन एतनो माया नहि छै एक दिना ओकरो बाप माय बुझतै नहि ई गप हँ तऽ हम सब अखन जेबे ने करबै हाँ तऽ नहि जो हम ने नहि तऽ जेबै, हमरा नहि कहै जेबै, छी नहि जो। जेबै। हम ओकरो चित भरि कऽ कहै छियै हाँ, जा कहि 10 दही, दिन, कहि 10 दही। रातिमे हम न आबै छियै आ ओना करबही तऽ ओ चिड़ै से जेतै महान खराब लोग छै हेतै। एके पुत्री बाइल छियै हेतै। एक पुष्टे सब आबै छै अरे जो बाबू जो ओतऽ देखिए गाय माल